प्रणाम मिथिला। आइ हम अहाँ सब संगे किछु शेयर कऽ रहल छी जे देख कऽ हमर तऽ मोन बड्ड प्रसन्न भऽ गेल, अहूँ सबके मोन बड्ड प्रसन्न भऽ जायत। तऽ देखियौ, हम देखा रहल छी। ई एहन चीज अइ जे हम अहाँके गेस करऽ कहबै ने तऽ अहाँ गेस करबै, लेकिन बहुत एहन डिफरेंट डिफरेंट चीज गेस कऽ लेबै अहाँ। भऽ सकैए, कियाकि बहुत एहन सन्देश होइ छै जे मतलब बिहारसँ लोक चलै छथिन तऽ अपना प्रियजन लए लऽ कऽ चलै छथिन कि जे दिल्ली, मुम्बइ बाहर रहै छथि, तिनका ओ चीजसभ बड्ड पसन्द रहै छनि आ हुनका लेल ओ सन्देश होइ छै। जेना अपने सब कतहु जाइ छी तऽ मिठाइ, फल लऽ कऽ जाइ छी, तऽ बिहारसँ केओ चलै छथि तऽ मिठाइ तिठाइ तऽ हेबे करै छै, ओकरा साथ ई सन्देश जरूर होइ छै। ई सन्देश हमरा नहि लगैए कि बिहारमे 90%सँ प्लसे हेतै, प्लसे हेथिन लोकसभ जिनका ई पसन्द हेतै। किछु एहन परसेंटेज हेथिन जिनका ई सब चीज पसन्द नहि होइत हेतै। तऽ ओ चीज गेस कऽ लेने हेबै अहाँ सब। तऽ हम अहाँके चलू देखऽ जा रहल छी ओ की चीज अइ। ओ ई अइ कि देखियौ, ई कुम्हरौरी अइ आ ई अदौरी अइ आ ई मुरौरी अइ। बहुत किछु रहै, अरिकञ्चके चक्का रहै आओर कथी रहै, कथी कहै छै, सूरन रहै, ओ ओल रहै आओर कथी कहै छै, ओ खमहाउर रहै, टिकिया पिरिकिया। तऽ ई सन्देश होइते छै। किछु एहन सन्देश होइ छै जे अहाँ दिल्लियोमे चाहो कर कीन नहि सकै छी, या कीनबो करू ने तऽ ओहन स्वाद नहि अबै छै। अहाँके स्वादमे मिसिंग लागिए जायत कि हँ, मतलब बिहारमे या प्रेम कहू ई अपना गाम घरसँ कि ओहिठामके घिया होइ, तोरी होइ, किछो, ओहिठामके स्वादे किछु निराला रहै छै ओहिठामके बिहारके। तऽ अहूँ सब देखियौ। तऽ ई हमर मम्मी गेल रहए, तऽ काल्हि मम्मी हमर आयल हँ बिहारसँ, गामसँ। काल्हि हमर मम्मी गामसँ आयल हँ तऽ ई अदौरी आ कुम्हरौरी लेने आयल रहए, तऽ हमरो भेजबेलक, आम भेजबेने रहए आ बहुत किछु एहन रहै गामसँ। तऽ बुझिते छी, आम, नेबो आ कुम्हरौरी, अदौरी, तऽ बहुत किछु एहन रहए जे शेयर नहि कऽ पेलहुँ। आइ कनि फ्री रहौँ तऽ हम कहलियै चलू, बहुत किछु एहन रहए जे शेयर करबाक रहए लेकिन नहि कऽ पेलहुँ। तऽ चलू, हम कहलियै कि एखन फ्री छी तऽ किछु शेयर कयल जाय जे बचल खुचल मोमेंट छै से। तऽ ई दू चीज छलए, तऽ हम कहलियै चलू शेयर कर। चिप्स छै, चरौरी छै, ओहो जाहि दिन हम बनायब ताहि दिन शेयर करब। आओर बहुत किछु रहए, टिकिया पिरिकिया, अरिकञ्च, पटुआ सागके सुखौँत, पटुआ सागके सुखौँत रहए आओर अरिकञ्चके चक्का रहए आओर कथी कथी कहू, बिसरियो जाइ छै, बहुत सारा चीज अनने रहै। तऽ अहाँसभ प्लीज कमेंट करू, तऽ अहाँ सभमे किनका किनका ई अदौरी आ कुम्हरौरी नीक लगै छै। ओना हमरा सभके घरमे सभके नीक लगै छै। हमर भाय छै, तकरा नहि नीक लगै छै, ओसभ नहि ओतेक पसन्द करै छै, लेकिन हमरा सभके लेडीज डिपार्टमेंटमे सभके बड्ड नीक लगै छै। तऽ अहूँसभ प्लीज कमेंट करू, किनका किनका पसन्द छै, किनका किनका ईसभ चीज नहि पसन्द छै।